अरे होठ रसीले तेरे होठ रसीले, दिल करता है तुमको दिल से छोले, होठ रसीले तेरे होठ रसीले। अरे आम लेला आम लेला, अरे ससुत छै दाम लेला, अरे आम लेला आम लेला, अरे ससुत छै दाम लेला, ये आम लेबै ये, ये सखी बहिनी सब, अरे लाल आम हमरा गाछ के आम जे खैबै तऽ मन करत खाइते रहू खाइते रहू, बड्ड मीठ छै आम। आम के साइज देखियौ कते नीक छै आम, एगो आम आधा किलो के छै। ये बहिन सब, ये काकी सब, ये आम लऽ लिअ ने, ये सुतल छियै, उठू उठू, अरे आम लऽ लिअ, ताजा ताजा आम छै। ये बहिन सब, ये नहि सुनै छी, जेना बुझाया कि कान में ठेकी घुसल या। आय अरे हमर आम जे खायब तऽ मन करत कि यह आम वाली से आम लू। अरे ला लिअ ना ये। ये आम वाली। हाँ। रुको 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 रुको। की भेल बूढ़ा जी? बुझियौ कोन आम बेचै छी का? यौ मालदा छै। मालदा? हाँ, एहिमे बाप जे रे बाप। दाँत मारबै खप सना बैठ जायत। उएह तऽ हम कहि रहल छियै कि मालदा आम बड़ गुदगर होइ है का। बड गुदगर, आँठी तऽ इतना पातर रहै छै। केना दै छियै का? उतार उतार उतार। की कहै छी, नहि ज्यादा दाम दै छै आम के। पहिले तऽ बेचै छलियै हाँ, हाँ, हाँ। 100 रुपैआ के 1.5 किलो, आब हाँ, हाँ। बेचै छियै 100 रुपैआ के 2.5 किलो। 100 रुपैआ के 2.5 किलो। 2.5 किलो। हाँ। बाप रे, हे लेकिन मालदा आम जे है बड़ गुदगर होइ है। आय। अरे आम जे खैबै तऽ कहबै कि यहाँ आम रोटी जरे खाओ, चूड़ा जरे खाओ। देखियौ आम के गाढ़ा आ साथ में माढ़ा, हाँ। ओहिके बाद गहूम के सोहारी, आ आम जे खेबै तऽ बड़ नीक लागत। बड्ड नीक। कते लोक तऽ चूड़ो आम खाइ छै गाड़ि कऽ। तऽ ओकरा जे गरबै तऽ खाली रसे निकलत। बाप रे, आम से बढ़िया तऽ यहाँ लागि रहल छी सुंदर। दूर जाओ, की कहै छी? जतेक मीठगर आम नहि होतै तते मीठगर अहाँ लागि रहल छी। से तऽ हम मीठगर छेबे छी। कहलहुँ की की एते सुंदर शरीर लऽ कऽ आ आम के धंधा कऽ रहल छी, घरवाला कतऽ रहैया? यौ की कहै छी, हम एते सुंदर जरूर छी लेकिन हमर करम फूटल यऽ। करम फूटल यऽ? हाँ। से केना? यौ नया नया शादी कऽ लेलक हमर मनसा। हाँ। आ हमरा एको रत्ती प्यार नहि करे, बुझियौ। कोनो पति के प्यार नहि दै छलक। हम जे पास में जाइ छलियै तऽ हमरा लतिया के भगा दै छलक, अब सटे नहि दै छलक। अब अहीं कहियौ हम बियाह कथी ला केलियै? आँय? सुख करे खातिर। सुख करे खातिर। आ हमरा जे सुख नहि मिलतै तऽ ओहन मनसा के हम झाड़ू से नहि झाँटि देबै। आँय? ओहन मनसा लग हम रहबै, ओ, तऽ ताहि खातिर मनसा के हम छोड़ि देलियै। छोड़ि देलियै? हाँ। बुझियौ अहूँके घरवाला नहि है आ हमरो घरवाली नहि है। धोचिया हमर सबेर सकाल मरि गेलै के चितरा के झटक में। बुझियौ कते बड़का विपत अहाँ पर पड़ि गेल। आ कहली कनिया सुखो सोगा धोखा से नहि पूरा भेल, आ गेल रहे के चितरा के झटक में झाड़ा फिरेला गाछी में, आ से कलकतिया के ठाढ़ि खसलै ओएह तर में चपा के मरि गेलै। बुझलियै? बेचारी छटपटा के मरि गेल होतै। ओहो हो हो। बुझो हमरा आधा उमर जे है तखने खत्म भऽ गेल। कते दर्दनाक कहानी सुनेली अहाँ। आब रनबा भऽ कऽ गाँव घर में छिछिया रहल छी, बौआ रहल छी, आ कोनो धोथिया ई नहि कहै है जे बाबूजी की दिक्कत होइ है का। के कहत, के कहत आज के डेट में के के कर होय है, अपनो भी पराया भऽ जाय है। दुनिया ई दुनिया में ना अगर जिए के है ना तऽ अकेला जिंदगी जीऊ, केकरो पर विश्वास नहीं करू। हम तऽ कहलहुँ की की जे अहूँ के स्याह नहीं है आ हमरो बहू नहीं है, हाँ। तऽ दुनू आदमी जे जोड़ी बंधन कऽ लितियै तऽ मिल कऽ दुनू आदमी मालदह आम बेचतियै कऽ। गे दैया के दैया, ई बुढ़वा तऽ सही बात कहै। आम जे बेचै छी तऽ मनसा सब मुँह ताकैत रहै टुकुर टुकुर। ई सबसँ तऽ नीक रहत कि एके गो के लऽ के रहब। कहली की विचार केलियै? हम विचार कैली हँ। हाँ। दुनू आदमी शादी कऽ के आराम से जीवन बितैती रह, से सोचै छी हम। बुझियौ, इएह तऽ हम चाहि रहल छी। इएह तऽ हमहूँ चाहै छी। कहिया से हमर काया जे है रखटल छल, लेकिन आब भऽ जाय मन बुझाया कि पूरा भऽ जायत। सब बात एतऽ करि लेबै, घर नहि जेबै। चलौ कोना? चलू ने। चलौ कोना? उठाउ उठाउ। चल चल। आइ लेकिन हम आब अहाँके बड्ड खुश छी। जे अहाँके जे है से अहाँके सुख नहि देलक से सुख हम अहाँ देब। देबै ने हमरा? हाँ। अच्छा तऽ ठीक छै, चल चल। बाप रे बाप, आब हमरा बुझाइए हमर सब सपना पूरा भऽ जायत। हो लड़की खोजे गेलै बाबू हमर हो राम जी, लड़की खोजे गेलै बाबू हमर हो राम जी, हम दुल्हा बन जेबै हो राम जी, हम दुल्हा बन जेबै हो राम जी। बाबू गेलै हन हमरा लए लड़की देखेला, एहि लगन में जे हमरा पर माथा मौरी चढ़े जेतै, चढ़ि जेतै माथा मौरी आ बियाह कऽ लेबै। सब दिन अपने से चूल्ही चौका कऽ लै छी, बर्तन बासन ये धोइ दै छी, मंगला खाना बौआ। बनबै छी। हाँ भौजी। अभी तक खाना बनाते छियै? की कहै छी, देखै छी लागल रहै छै चूल्ही पर बनबै में टाइम लगै है ना। आइए मंगला बौआ, की तऽ कहू ओहि ना? ला ने कहै छी शादी बियाह कऽ लू तऽ कनिया अहाँके खाना बना के खियाएत। गेलै हन हमर बाबू लड़की देखै ले। गेलक हँ? हाँ। ये- कहले ने बाबू चट मंगनी आ पट बियाह करा दी, हमरा दान दहेज रुपया पैसा नहीं चाही। हाय। देखै छियै फूटि के हम जुआन भऽ गेलियै, हैं? गई- आब ने बियाह करबै तऽ कहिया बियाह करबै, हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै। तऽ वएह बात तऽ हमहूँ कहै छियै आइये बौआ, की? तऽ बियाह करबै तऽ मिठाई खियेबै ने, दियादनी हेतै नहि की आइ मिठाई खियाब कि अहाँके हम लोकनिया लऽ चलब, कैला चिंता करै छी? गई दैया देखी। हाँ। हमर देवर कते भोला भोला है, कहे कि हम बराती ले जेबै, हम तऽ लोकनी में जेबै बौआ। हाँ। बाप रे, ओ समोसा है मिठाई जे लाल मोहन सब रहै छै, हमरा तऽ खाय में बड़ा मन लगतै बाप रे। ओहि हमरा सबके चप- अहाँ चप टेंशन नहि लिअ, खाली शादी के तैयारी कऽ दियौ आ हमरा उपटन लगाबे ला जरूरी है। बाप रे बाप, हमरा देवर के बियाह होतै तऽ ये बाप रे। हम दुल्हा बन जेबै हो राम जी, हम दुल्हा बन जेबै हो राम जी, माथा पर मोर चढ़ जेतै हो राम जी। धीरे धीरे चलियौ देखियौ, आबि गेलै। आबि गेलै बाबू। अरे के गालिया हे ससुर के गालिया, अरे के गालिया ये ससुर के गालिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ अपन से के गालिया। भौजी, देखियौ बाबू हमरा ला बहू ला देलकै ने, कहली छल लड़की देखे गेल छला, देखियौ बहू ला देलकै। ये हमर बहू के बहू, आय, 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 हमर आय, बहू के बहू। लेकिन बाबू एते मोटकी बहू हमरा ला किया ला देल, पातर छितर रहते ने। अरे सरवा, उ तोरा देलियौ हन का? आय, हम अपना ले लेलियन, अपना ले। तू अपना ले ले हन। हिनका से विवाह केलियै आ दहेज में हमरा मालदह आम भेटलै हन। देखी देखी, इएह मालदह आम में चोभा लगेबै, इएह मालदह आम में। आइ हो बाबू। ये मंगला बौआ, आँय? अहाँ नहि देखै छियै अहाँके बाबू माला पहिरने है, ई माला पहिरने है दुनू आ सिन्दूर उन्दूर लगल तऽ सगाई भऽ गेल है। बात देखियौ गै दैया। आँय? तू हमर लड़की देखे ना गेल छल हा, ते फेर मोटकी मौगी के तू किया लऽ के चलि रहल बियाह कऽ के? रे शर्मा, आँय तोरा जे फेरी में रहब तऽ हम तऽ छुछा छुछे छुछे रहि जायब का। आँय? ओ हम कांच कुमार छियै ने, हम तोहर बेटा छियै ने, पुतोहु लेता घर में ना, माय के जरूरी नहीं छलै। चुप कर, सबे सकाल तोहर माय मरि गेलौ आ तहिया से हमर काया रखटल छै जे बौ अब होत तब होत। आँय कहलियै इहो अवस्था में जे व्यवस्था भऽ जेतै आँय तऽ ओकरा लऽ कऽ हम रहिती, लेकिन बेचारी हमर दिल के बात जे है बुझि गेल, कियाकि एकरो से अहाँ छोड़ि देने आ हमरो बौआ मरि गेल। कहलियनि बाबूजी बेटा जर जुआन है, हुनकर शादी नहि कलखिन, बुढ़ारी में दाढ़ी करे ला लियलखिन अपने। या अहाँ केहन छियै, बुढ़बा से बियाह केलियै, नीक लगैया? ए, फेर हमरा बुढ़ा बुढ़बा नहि कहू, बुढ़ा बुढ़बा नहि कहू अहाँ। ना एकरा जुआन का कहियौ, जुआन का कहियौ, बूढ़ भेल जाय नाक लागल जाय। आधार कार्ड में छै 10 वर्ष हम कम करा देबै। उ कम करावे से नहीं का चलते, उम्र देखा मोह दाढ़ी पैक गेला ना, उम्र ढेर यौ, गेला। अहाँ एहन बात किया बजै छियै? हम दुनू आदमी प्यार कऽ के मोहब्बत कऽ के तब शादी केलियै। तें दुआरे आधार कार्ड में से कर उम्र कम होय तऽ जुआन भऽ जेबै। हाँ। ये मंगला बौआ, हम जोरन लायल छलियै, जोरन हेता दियौ कि हम कथी देखे ला जोरन कहाँ है दही पड़ने रही हमें बिलाई मुंह दऽ देलकै तऽ जुठा देलकै तऽ लेबो कर जुठा। नहीं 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 जाइ छी अहाँ सब मगर ई निमन काम नहीं करखिन। अरे बेटा कोना जर मिठाई मंगबै छी इन खा अपन जा। मिठाई अपने खा के बाजार खा मिठाई कथी मंगबै देता छलै ए मोटकी मोगी जो हे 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 से केना होतौ का ए बेचारी के तऽ हम पूरा पूरा भार खिंचबै। चली चलू ना सुहाग रात मनावेला। चलो बाप रे बाप चलो कोना हमरा मन है तरफा। देखियो देखियो हाँ तू जा जे मन करे का से कर बुझला हां लेकिन यहाँ ना बथना पर जाके दूरा पर हे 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 जा घर में। घर में घर में बेजा बात भ जेतौ। हां हम दुनू पानी स्वागत बथना पर मनाव रे। हां जा बहुते लोग सब देख लेतै का जा जा जाओ दे रहिया रे कोबर घर में चाही गांव घर के लोग सब सुनते त की कहते कि बेटा कांच कुमार घर में पड़ल है जुआन आ बुढ़ारी में बियाह कर लेलकै हन बाप हैं की कहते रे हम मर जेबो ना तू कह लिहे। ओ जीते जिंदगी तू नहीं कहो देब हमर बियाह शादी ना नहीं हो देब खर्चा है ना तोरा पुरुआ फरता मरबा हत अपना मात्र 250 रुपया में जे है विवाह कर लेलिए हम माला लेलिए हां एक मौरी लेलिए बस भ गेलै है ना। हां जो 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 हां ठीक है जा जा अइहा कन खाय ला देखै चाहे हे सब के धऽ दै छै फेंक दै छै खाना बना के सब छोड़ दै छै आ जा कहब न घुसि जा कबर में रैया कबर में किनी लगा के। बाप रे बा की करू नहीं करू हमरा कुछ समझ में नहीं आवे है। बाबू हो बउआ सूत्रों के मुताबिक हमरा पता चला हन हाँ। कि ढोरायपुर में ढोरवा नाम के बुढ़वा छै ओकरे साथे हमर बहुत फरार भ गेला। ओकरे साथे? हाँ हमरा इहो पता चला कि शायद इएह आंगन द कहने छलै। पूछै छियै आय कोई है आंगन में? आंगन में कोई छै? के है कालन घरवा कोई नहीं ले ताम कोई नहीं ले तो जाओ। अरे आम बेचे नहीं एलो हन आम हमर बिका गेल। आम बिका गेल? हां घरवा के आंगन इहा छै। हां इहे आंगन की बात है? कहां कहां है घरवा? अरे की बात कहीं है कर कहो ना पहले की बात की बात। अरे तोरी बहिन यहे आम छै देखा आम के पतिया है या दूरी पर राखि देने कन आई मौगी कता चल गेले हो। अरे कौन मौगी के बात कर छी अहाँ सब दिमाग है घर से निकलू। कथी घर से निकलू? अरे ढोरबा नाम के एगो बुढ़वा छै हां उ हमरा बहू के फुसिया के लक चले ले। अरे तोरी बहिनी अच्छा त ई मर्दावा के बहू है कन आ उ मौगी से बुढ़वा बियाह क के चले ले। हां हम आम बेचै ला एकरा देलिए कहलिए जो ढोरायपुर में पूरा गांव में घूमि के आम बेच के तू चले है। हां आई आ तेसरे बात सुन रहल छै हम त। ओहो हो हो त बियाह क के चल यार सेनूर द देलक मरबा तुरी के सेन रहियो देलकै एतबे ने सुहाग रात से घर में मना रहल है। अरे तोरी अरे तुरी के बाप रे बहु हमारा सुहाग रात दोसर हां देखियो ना जाके देखियो कोन अंदर में बहिनी देखियो अंदर जाके कहां आ बुढ़वा के पता चलते आ बुढ़वा के पता चलते। बाप रे मोटकी मोगी लके छड़ मर कर छले अनकर बहू लके छड़ मर कर छले पता चलते। अरे होठी रसीले तेरे होठी रसीले दिल करता है तुमको दिल से छोले होठी रसीले तेरे होठी रसीले। तोरी बहिनी आ त होठ रसोली ले रहल छै आ त हमर ठोठा सुखा है कोन घुस गया? होठ में कोन आ त कोन घुस गया? घर में घुस गया घर में घुस गया सीधा पाकी पाकी चल गया। निकाल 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 मार दियो का धक्का एक पथिया आम दे दियो। हेलो मेरा बहू का छोरा है मेरा बहू का छोरा मेरा बहू का छोरा भाई तुम कौन है रे? तुम कौन है? हां बिना पूछला ना में ढुक गया तुम कौन है तुम? छोटा तुम तो हमरा मार ठोक सरकार नहीं कर तू एकरा से तू बियाह के ओकरा बारे में तू जानै छी उ के है हमार के है? अरे हमर बहू भेलै गदैया गदैया ई बंटा मर्दवा से कोनो शौक सुगार नहीं पूरा भेल हमरा। लेकिन बहू नहीं भेलै बेचि ले करै छी। लेकिन अहाँ के बहू कहै अहाँ के छोड़ देने है। हां हमरा छोड़ देलकै। हम गेलियै ओम्हर आम बेचै ले हम गेलियै टिनही टोला पर आम बेचै ले एकरा कहलियै ढोरायपुर टोला पर जब मारू ओ त आम बेचला आ एकरा के ई मारे तो मारे तो मारू खींच के ला जा पता पता आई भरे छोड़ दिया हाय की कहले ई बता तोरा एक पथिया आम दे बेचै ले तू तू आम बेचती कि तू बुढ़वा मर्दाबा साथे की करला घर में? कहलकै की जे हमरा ओहि पर सुख नहि होइ है, भुटवा से है का छुछुआ लगै है देख कऽ, लोक सब कहै जे बेटा है एकर, बेटा है एकर। अरे दुआरे बेटा जे हमरा अरे बा बराबरी में केलकै हन। देखियौ देखियौ। तोरा गई में गई। छोटे दिन इहा से थोड़े थोड़े पापी तोरा। ला जा ला जा घीच के ला जा। है है, कहाँ लऽ जेबै है? चल जाओ। कहाँ जेबै? अखनी शौख नहि पूरा भेलै। हे बाप हम कहि दै छी अहाँ जाउ ने लखू, बाप जाउ ने लखू। हे हे हे। अन्नी कहाँ, अन्नी कहाँ? लेला लेला लेला, अनकर बहू के उधार के लக்க चलि एला, लக்க चलि गेल ने बहू वाला। सरबा तोरे नजर लागि गेलौ, तोरे नजर लगता नहीं। एता बेटा काच कुमार पड़ल है कन, हैं? कुबा से मरि रहलै बेटा एकदम, आ तू बियाह कऽ के लऽ एलह बुढ़ारी में घी डारि, तऽ बेटा जखनी से लेली हन तखनी से तू जे हमरा बहू पर नजर करेन छला का आय, तखने झगड़ा कहै छै हमरा से, तखने से तू हर खटखट कहै छै। हां करब। आइ बिसा गेलै ना। बेटा के बियाह कर, ई ने तू अपने बियाह कऽ ल, परबे करता हमर उधर सारा। अखने कुछो नहीं भेला हन, और फुट फुट के तोरा गिरता लगता। पूरा नहीं भेलै, उमर दाम मौगी घीच के लऽ के चलि गेलै। हाँ और तोरा होता, और तोरा धरन बुढ़ारी में घी डारी कर ना, बेटा पर रहता बुढ़ा बुढ़ारी बियाह। दर्शक बंधु, गलती हमरे में छलै, हमरे में गलती छलै का एहि उम्र में ई काज नहीं करबाक चाही हमरा। बेटा हमरा ठीके कहलकै, आब जर जुआन बेटा पड़ल है बियाह करे के लेल, आइ अपने हम सगाइ कऽ के लऽ एलियै, ई कोनो तू के बात भेलै का? आइ यौ सरकार, कोनो चीज उमरे पर नीक लगै है, आ जब उमर जे खत्म भऽ जायत आ चाहबै कि मलगोबा खाय, से उचित बात नहीं है, उचित बात नहीं है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ ओ गलती नहीं करब।